मैं रोपने गए रोपना अखनी तक खाना नहि लए के एलै। घर में हमर गृहस्थनी बड़का बनि गेल छै, लिपस्टिक लगाने हेतै, केस सीटैत हेतै 14 टा। अखनी आबद नहि, खेत कदबे में गोरियेबै, ओकरा भूख से जान जाइ छै। यै सुनै छियै, खाना बना के राखि देने छी, रोपिते रहबै कि सुनबे करबै? यौ दिमाग खराब कर के राखि देने छै। की बजली? खाना बना के राखल छ, लए के नहि एली? अरे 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 अरे, रुक रुक रुक, तोरा सब अखनी खाना हम देखा छौ गे। तोर नौकर छौ हम गे? आँय, एहि खटबै रोद में से? तोहर नौकर छियो, खाना बनाइयो देबा, लाइयो के बा, जो अपन ठुसिया नहि ठुसिया, हमरा ओहिसँ मतलब नहि छै। ई बड़ बुझै छै, एकरा पका के राख दे। एकरा नौकर जो खेत न न जाई तब ई खेते, न त नहीं खेते। के तोहर जान गछ न छौ से? आ केहन न जाना सेठ रह तहने भाषण दै छै। कथी बजली तू? कथी बजलियो? ए, तू खाना लए के खेत नहि जेबी, हम तोहर बाबू के नौकर छियौ। भोर भोर से खटैत रहबै, तू एकदम से गृहस्थनी जोका डाँर पर हाथ लए के लिपस्टिक तिपस्टिक लगा के कहबी तू बाजार जाइ छियौ। बाप के नौकर जे नहीं छी आ 2 लाख टाका या पलिटन्ना गाड़ी जे जदन छै से हमर बाप धाने रोपल, तोहर भाते बैठ के भात जाइल। ए, तोहर बाप तोरा लागते खरीदिए लेलको हमरा 2 लाख खरीद टका? लेना छौ, खरीद। ए, दुनिया में ककरा ना देते दहेज के? दहेज जे दहेज लेबी ना से दहेज ना बहू के भाई। गुलामी करबी ना तो कान तोड़ देतो तो करबू। बाप रे बाप, बाप। के एकदम से बहन छीन लेलके, बाजार के प्लान बना देलके। जेना केहन नहीं अथी सेट रह बजै मे। जाइ छी हम बाजार। ए, तो सेठ के बेटी से तो जेबी ना बाजार? बाजार नहि जेबै तऽ की करबै? हाँ? नहीं, एक और दिन लाज शरम नहीं छोगे? कथी के लाज हेतै से? ए, लाज उठा के पी गेल छी जे मर्दाबा असगरे भोरे से खटै छै खेत में, मार- एक दिन पानिओ खाना लए जाइ छियै आ एलही कहै ले केहन समाचार लए के, ए खाना घर में बना देलही, हम बाजार। एको चीज देह में आ मुंह में लाज नहीं आबै छै ने? लाज हेतै कथी के से? ए, एहन हेतै शरीर कथी के लए के लाज? मरि नहि जाइ छौ। मरि जा नहि ए, होइ हमरे छौ। टा छै जगह जमीन, हमरे टा धिया पुता सब करत करते गे। तू जेबी बाजार हिलोर मारे लगे आ हमरा बास घरे खेत में ना। तू खेत रोप या जंगल रोप, ओहिसँ हमरा कोनो फरक पड़ै वला नहि छौ। हम बाजार जाइ छियौ। आगे खेलकरी गे, कना के तू एहन भए गेली गे खेलकरी? एगे, छोड़ के कना के जाइ छै ते जान छै खेत में गे? आगे खेलकरी, कना के तू एहन भए गेली गे? आँय? लकड़ी ककरा के लिए? ककरा कहली खेलकड़ी? खेलकड़ी कहै छी, खेलकड़ी कहै तू हमरा? मन चौक देबो बजर खसुआ लकबा वाला नहतन। गप्पा गे, एगे तोरा कना के बास हेतौ गे? गे, कोन घर में तू आय? कथी कहली? फेर तोरा जाबत पीटबो ना। अरे ना, गो बा गो बा, अरे ना गे। छोड़बी ना जाबत तोरा पिटियो ना। ए, से ना नहीं, जाबत नहीं तोरा छोड़बी। नहीं बजबै। फेर कभी खड़ा नहीं गो, मुंह बंद। मुंह बंद, मुंह बंद कर के राख से हम कह दै छियो। बेस। बेस करै छी। आ पैसा लेबी या मारो नहीं खेबी न त मुंह साफ न रह, न त नहीं मार खाइत रहबी, न त दुनियो के पता चलते न जे पैसा पैसा के मोल छखन, से बात तो बुझ ले। आगो बाबू गो, बाबू गो, बाबू गो, एगो ए दाजू भैया सब गो, सब सब कोन बिनती गोर लागै छो गो। हे, एहन बियाह शादी नहीं के जे करिया ते दहेज नहीं लिया गो। बाप भैया, देखी अखनी चपले मुँह के दए के गदगदा देलके, चलि गेलै गो। दहेज लेने रहियै 2 लाख टका एकटा पनाटीना। आहा गो, नहीं लिया दहेज, बिना दहेज के बियाह करिया गो बाबू गो बाबू। ए।